दीजिएगा तब तक बेरियल नहीं खुलेगा, नहीं खुलेगा। 1100 रुपया कतऽ से देबौ हम, आँय? अरे बाप जहाँ कमा से कऽ भऽ गेल हौ। अरे जहाँ से दीजिए, लेकिन देना पड़ेगा 1100 रुपया सरस्वती पूजा का ए, चंदा। ई पूजा पाठ कऽ लेन सरस्वती पूजा केकरा से पूछि कऽ, केकरा से पूजा कऽ रहल छी तू? अरे समाज में कर रहे हैं, समाज में, इसमें किसी से पूछने का क्या जरूरी है? समाज में कहै छी तऽ समाज के जे सकरता से दैये रहलौ हन, तऽ उपाय तू किया नहीं लऽ रहली हन? अरे उतना से नहीं नहीं होगा। अरे चुप अहाँ, चुप। देखू तऽ काका, आधा एक घंटा से अतऽ खाड़ छी हम। अपन दियादनी के लऽ कऽ जाइ छलियै टेलर पर ब्लाउज सिबै लए। काल्हि एकर भैया के मटकोर छै, मटकोर में एकरा जाय के छलैया। आँय, आ से ही मनसा हमरा लए से नहि जाय दै है। हमरा 20 रुपया भेलै तऽ हम चंदा दै छलियै, लेकिन नहि, 20 रुपया नहि लेबै, हमरा 1100 रुपया दू। कहाँ से दिए? हाय, 20 रुपया क्या है, हम भीख मांग रहे हैं? हैं? कि सरस्वती पूजा करेंगे उसके लिए चंदा मांग रहे हैं? अरे तऽ सही बात जबरदस्ती कहैया के ना। से नहीं मांग सकै छी पाइ कौड़ी, यथा शक्ति वथा भक्ति। देख, हमको सिखाएगा हम? गोली चल जाएगा तो गोली। हाँ। क्या बुझे? ए, गोली चलेबी तू? चलेगा। फुतना में लाठी कोच ए, के देलौ। फंसा लीजिए। हाँ, की फंसा कहै लीजिए। छथिन काका? हाँ, भैया, भैया। बहिन ये, या बहिन या त परसारी के घेर दे, हम माथा पर बच्चा दे दे छे, न त बाप रे जा बाप। जा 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 जा। जा जा जा। ए, कनिया, आ अतऽ बच्चा नहि दियौ। अतऽ जे बच्चा दऽ देबै तऽ फेर जे है 3000 रुपया के अरे देतै? की कहै छथिन हॉस्पिटल काका? में तऽ 3000 रुपया भेटत तऽ कोइ अरे पाइ नहि। एक घंटा से देखै छथिन अतऽ हम बच्चा नहि ओतऽ दियौ। खड़ा छी। हमर बाल बच्चा सब जे पेड़ा तोकै तऽ लहा लेट होइत होत, आ से नहि ई सब बजर खसुआ सब हमरा जा दैया। कहू तऽ। देख, नहीं जाने देंगे तो नहीं जाने देंगे। ए, खोलबी कि नहि खोलबी? हट कर आइए बेरियल से। ए, छोड़ा, खोलबी कि नहि? अरे उतना बड़का हम टेंट पंडाल लगाए हैं, 11,000 रुपया टेंट वाला मांग रहा है, कहाँ से देंगे? आप लोग चंदा दीजिएगा तब ना देंगे टेंट वाला के। जे तू लगेले तऽ तू पाइ देबही, तोहर बाप पाइ देतौ। ए, चंदा ना चाहिए अहाँके। हैं? क्या बुझे? अरे अरे अरे, ये भक्का। सरवा के खोल। भऽ गेलै माय। ये नहि तऽ जाने। खाना में खुला खजरी भऽ जेतै। फाड़ देंगे। सब कथे चंदा नहि मांगे, चंदा ई सब चंदा के धंधा बना देले है। ये पुलिस के फोन करू। सही बात, सही बात। फोन करू, पुलिस के फोन करू। छै, ई सब खसुआ सब नहि छै, सही बात। फोन आ पुलिस के बजाउ। बोला पुलिस के। हेलो इंस्पेक्टर साहेब, हाँ हाँ, आ की कहलियै? अरे कतौ ना है, कोनो जरूरी काम आते कनी मार फंस गेलै। अहाँ जल्दी से आबियौ इंस्पेक्टर, इंस्पेक्टर साहेब। आ हाँ हाँ हाँ, चुनापुर के मुंह पर, मुंह पर, हाँ, रोड पर, कचिया रोड पर। आ जी हाँ, जल्दी ओतै आबियौ, ओतै। हाँ हाँ, बढ़िया है क्या? आबै है, आबै है इंस्पेक्टर साहेब, आबै है। रुकू ना। ई जबरदस्ती के कोनो अथी छै? बुझियौ, बुझियौ, बुढ़वा के मारि देबै, मारि देतै बुढ़वा के, कहे मारि देतै। हाय, अहाँ सबके की भेलै? हाँ? पुलिस के बजाओ। पैसा ले। पुलिस के बजाओ। सरस्वती पूजा के पैसा ले। खून ककर पैसा लेबै? लोकके खून ककर पैसा मर्डर कर लेबै? देंगे। चुटकी वाला। हमको मर्डर कर देंगे, हाईवे जाम कर देंगे, हाईवे। आइ क्या क्या चीज का हल्ला हो रहा है? क्या अच्छा से गिरफ्तार करो। क्या हुआ, क्या गिरफ्तार हुआ? करो। है तोटा, क्या कर रहा है तू? हाँ? अरे की करे है, जबरदस्ती सबसे चंदा मांगे है मनसा सब। ई सब तो चंदा के धंधा बना लेने है कहियो। हाँ, जबरदस्ती चंदा मांग रहा है, हाँ? जबरदस्ती। कौन दिया है परमिशन तुमको जबरदस्ती चंदा मांगने का, हाँ? वो भी रोड पे सड़क घेरने का परमिशन लिया है तू? कहता है कि ये 1100 रुपया लगेगा, उसका बाद ही रोड से जाएंगे। अरे जिसको जो खुशी से मन होगा वो देगा। तुम जबरदस्ती 1100 बोलेगा, 1100 देगा। अरे सर, तो हमारा जो सरस्वती पूजा हम लोग कर रहे हैं उसमें बहुते खर्चा है ना। अरे बहुते खर्चा करना जरूरी है, हाँ? बहुते खर्चा करना, बहुते खर्चा करना जरूरी है। एक राती का भुटवा मर्दावा सब सड़क घेर लिया है। किससे परमिशन लिया है? थाना से परमिशन लिया है तू लोग? चलो चलो चुट्टा, मेरा बंदूक है, बंदूक ला। देखिए इंस्पेक्टर साहब, डिलीवरी पर्सन के नहीं जाय दै छै बजट। अरे देखो, अभी अगर इसका कुछ हो जाएगा तो उसका जिम्मेदार कौन होगा? कौन होगा? पूछियो ना, पूछियो ना। चलो चलो, तुम लोग थाना ले जा रहे हैं। थाना? हाँ, थाना ले जा रहे हैं। हाँ, जे हमरा थाना पर लऽ जेबै तऽ फेर सरस्वती पूजा के करतै? ला जाओ। अरे कोई करेगा उससे हमको मतलब नहीं है। तुम लोग अभी गलत किया है, इसीलिए तुमको जेल में जाके वहाँ में सर, गोर लगते सर, गोर लगते सर। गोर लगे से रहे वाला अब नहीं करेंगे, नहीं करेंगे सर, गलत काम नहीं। फिर से सड़क घेरेगा। अरे तो सब से थाना ला जाओ, थाने में सरस्वती पूजा कर दो। चंदा जे छै असली। माफ ले लगा, 3000 ये गलती चले, माफ। देखिए के बाद हम एहन गलती नहीं करब, नहीं करब। बेशर्मा सब कहीं। देखिए ये लोग को जो है सो गलती का एहसास हो गया। अब दोबारा ऐसा गलती करेगा फिर फोन करना, उस अगले बार उसको छोड़ेंगे नहीं, जेल में सीधा अरे डालेंगे। कैसे बुझेंगे सर हम हैं जे गलती का एहसास हो गया सर, इसको? अभी कान पकड़े पकड़ रहा कान है, पकड़े देखो कान पकड़ रहा है ना, कान पकड़, अरे कान पकड़ के उठ बैठ करो, कान पकड़ के उठ बैठ करो। बाबूजी बाबूजी चलत ना बाबू। अस्थिर रहो कनी, अस्थिर रहो। आब नहीं ना करबै एना जबरदस्ती। भौजी, नहीं ना चंदा जे सकरता हो, जे सकरता हो या भौजी से चंदा दऽ दियौ। आप अब जतबे दे अहाँ दीजिए आप लोग को जो आब खुशी से भेलै आता है ना? दे दीजिए। आँय? खुशी से पाइ दऽ तखनी से जे रस्सी से मांगती सॉरी पाइ दीतो। ले दऽ दियौ ने ओहो 50 टकिया। अरे लिया को को डाले 50 रुपया रख। काका 200 रुपया दऽ दहक ने, 200 रुपया दऽ दहक। लिया। प्रेम से बात कर देबो। डाले। आब मन खुश भेल। सरस्वती माता की जय, बिना पुस्तक धारने की जय, वाहिनी की जय, सरस्वती माता की जय। ठीक है आप लोग जाइए, अब अगले बार से ये लोग परेशान नहीं करेगा। करोगे रे? नहीं नहीं करेंगे सर। एहन ठीक नहीं है। ना करबै। नहीं हाँ, तो कालू से की ध्यान सरजी, रखो। आ, सरस्वती पूजा हम सब करे छी, अहो या प्रसादी खा ले। हाँ बिल्कुल आएंगे। भौजी अहो सब या पूजा पाठ करब, प्रसादी हम सब अच्छा करब। ठीक है ठीक है, आएब आएब आएब। पैकेट में हम हाँ, हाँ। पैकेट में। लिया। जाइए, इसको हॉस्पिटल ले जाइए, हॉस्पिटल ले जाइए पहले। खुशी खुशी करू। जाओ जाओ जाओ। बोले ऐसा परेशान किसी को मत करना, ठीक है ना? जी सर, बहुत बहुत धन्यवाद सर। हाँ, ठीक जे है। यहाँ हमरा समझा देलहुँ। हम ठीक है, चलै छी, जाइए। हम चलै छी। जाइए, हम चल भी जा पार्टनर रहे रे हैं। पार्टनर, चल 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 चल। बाप रे बाप, अरे बुझली रे पार्टनर, हाँ देखली दबंगगिरी कऽ कऽ चंदा मांगै छलही, ओहिके परिणाम की भेलै? हाँ धुलाई लागि गेल अपनो सबके। हाँ चल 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 चल, जतबा पाइ भेलै ओतबा पाइमे अपन कऽ लेब सरस्वती पूजा। चल देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै दबंगगिरी कऽ कऽ हमसब चंदा उसलै छलियै सरस्वती पूजाके। हाँ ओहिके परिणाम की भेलै से देखलियै कि नहि देखलियै? हाँ पुलिस चलि एलै, आ पुलिस चलि एलै हमरा सबके लऽ जेतै थाना पर, बंद कऽ देतै थानामे। हाँ तब तऽ सरस्वती पूजा सरस्वतीये पूजा रहि जेतै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अहूँ सब अगर चंदा उसलै छी सरस्वती पूजाके तऽ एना दबंगगिरी कऽ कऽ नहि उसलब, नहि तऽ अहिना हैत जेनाकि हमरा सबके साथ भेलै हन। एहन गलती नहि करब। देख लेलियै दर्शक बंधु केहन शूटिंग भेलै से। अखन ई शूटिंग होइ छलै हन एतऽ, आओर एतऽ जे छै से अहाँके अपना बिहार यूपीमे अक्सर कऽ देखऽके मिलै छै जे एना दबंगईसँ शूटिंग होइ छै, आओर शूटिंगमे जे छै से कते बड़का संदेश छलै हन छुपल। की ढोरबा जी? हाँ कते बड़का संदेश छलै ने छुपल एहिमे? बहुत बड़ा संदेश छलै का। अखनो अपन बिहार यूपी में या जगह जगह रोड सब पर घेर कऽ एहि तरह के चंदा मंगैत रहै छै सब आदमी, जोर जबरदस्ती, जोर इतना पैसा जबरदस्ती कऽ लगेगा। कऽ रास्ता घेर कऽ यातायात के जे छै से परेशान बाधित करैत करैत रहै छै। आओर ई यातायात में अहाँके स्टूडेंट कते रहै छै, कते अहाँके जे छै से मरीज सब रहल, सब फसल रहल। हम तऽ ई एना नहि कहै छी कि पूजा पाठ नहि करू, पूजा पाठ करू, लेकिन जे दऽ रहल हन आदमी अपना इच्छा से, से पैसा लियौ। सही बात, जबरदस्ती नहि करे के कोशिश करियौ। अब बताउ ककरो मजबूरी रहै छै, जायके जरूरी रहै छै, आ से जे छै रास्ता रोकि दै छै, तऽ एनामे जे छै बीमार आदमी सब तऽ बुझियौ ओकर जाने जा सकै छै। ताहि दुआरे एहन कखनो नहि हेबाक चाही, कखनो नहि हेबाक चाही। प्रेम से बाजू सरस्वती मैया की जय।